बहुत रास लोग अखन सोशल मीडिया के जमाना में हमरा पर आरोप लगबैत रहै छै, जकरा फिल्म किया भेटै छै, एकरा तऽ एक्टिंगे नहि अबैत हेतै। एकटा म्यूजिक डायरेक्टर छलखिन, हुनकर नाम नहि लेबनि, नाम लेबनि तऽ हुनका तकलीफ हेतनि, जे हुनका लगमे आबै छलहुँ, जे झारखण्डके छथि आओर कतहु ने कतहु मिथिलाञ्चलसँ लिंक छलनि हुनकर, जे हमरा मौका देता। आओर भूख बड़ जोरसँ लागल रहै छलै, इहो आशा छलै जायब तऽ एकटा समोसा पानि। तऽ पहिल एल्बम जे हम केलहुँ तऽ ओहिमे पैसा देबऽ पड़लै हमरा। विकास झा बहुत मने रहबे नहि करै केओ इंडस्ट्रीमे, विकास झा नहि रहै। तकर बाद फेर देखलियै बहुत रास विकास झा आबऽ लगलखिन आओर सुरमे नहि गबै छलै ओसभ, जे लोक हमरासँ जरै छथि, जरऽवलाके मौज हुनका जरऽ, हुनकर काज। ई हम जे बयान दऽ रहल छी एकरा बाद हमर बहुत दुश्मन भऽ सकै छै, लेकिन हम एकटा गुटे हमरा पाछाँ पड़ि गेलै।